मिथिला, हम कार्तिक अहाँ सबको स्वागत करैत छी फेरसँ अपन नया ब्लॉगमे। और एखन आयल छी अपना मंदिर पर, देख सकै छी अहाँ सब। एखन अहाँके निर्माल फेकल यऽ। जहन अहाँ कोनो पोखरि तोखरि दिस निकलबै तऽ अहाँके हाथमे एकटा निर्मालक पन्नी थमा देल जायत। सब जगहके नियम छै। और एखन आयल छी अहाँके पोखरि पर, और जगह जगह अहाँके एखन आमके आम गाछ लगतै, तऽ वएह दुआरे आयल छी। किछु गाछ सब छै एतऽ और किछु गाछ सब एखन चलि गेल छै खेतमे। एक जगह लागि रहल छै, बाकी एक जगह के एतऽ छै, एक जगह के घर पर छै। देखियौ हैया किछु गाछ अहाँके एतऽ छै और बाकी छै पहुँच गेल अहाँके खेतमे। देखियौ ई छै अहाँके महादेव के मंदिर, और इम्हर देखियौ आम गाछ सब छै। और ई हमर अहाँके पर बाबा और परदाई के अहाँके मंदिर देख सकै छी अहाँ सब इम्हर। और इम्हर आम गाछ सब छै, और इम्हर कल, इम्हर घाट सब छै, इम्हर पीपर गाछ सब। और एखन जंगल जेना भऽ गेल। देखियौ ई पोखरि छै और एखन हवा तवा बहि रहल छै। ई एकदम सब पीसफुल जगह लागत। जखन अबै छियै तऽ एकदम पूरा शांत शांत लागैत रहै छै। और आइ कनि भोरे उठऽ पड़ल, नहि कोनो बात, खेते दुआरे उठि गेल छै भोरे। आब आब एकटा खेत पर रोपा रहल छै, ओतऽ शायद देखाबै कि नहि, अगर जेबै तऽ देखा देब। और मतलब 3 जगह रोपेतै। देखियौ एखन एहि खेतमे पूरा छै आम गाछ सब लागि गेल। देखियौ उम्हर छै पूरा उम्हर। एखन जे कनि जंगल जेना भऽ गेल, साफ सफाइ हेतै कनि दिनमे एकर। इम्हर देखियौ इम्हर बाँस सब लगल यऽ बीचमे, और इम्हर आम गाछ रेडी। हम एलहुँ हँ एखन अहाँके पानि देबऽके लेल। एहि खेतमे छै पानि लागल, आब ओतऽसँ पानि लै छै तहन एक एक मग पानि दऽ दै छियै एहिमे। अहाँके एतऽसँ पानि भरि लेलहुँ हँ। देखियौ खेत दूर छै ने, अगर आसपास कतहु कल नहि छै, पानि छलियै तऽ ओतऽसँ भरि लेलियै, आब एतऽसँ दऽ दै छियै। आब अहाँके पानि दऽ कऽ आबि गेलहुँ, और अखन पोखरो पर किछु गाछ सब रोपेतै। अखन पोखरि पर रोपा रहल छै गाछ सब, फेर अपन दुनू खेतमे फेर रोपेतै। आब अहाँ सबके ओ वला दुनू खेत देखबै छी। आब आबि गेलहुँ अहाँके दोसर वला खेतमे, आब ओतऽ भऽ रहल छै पोछा। और इम्हर अहाँके हमर सबके लखनदई के बात छै, इम्हर देख सकै छी अहाँ सब। आब तऽ पूरा जंगल भऽ गेल छै लखनदई। पहिले तऽ क्रिकेट के मैदान रहै छलै, एतऽ से एखन देखियौ पूरा जंगल छै हो गेल, सिमर तिमर सब छै उगि गेल पूरा। देखियौ गड्ढामे तो पानि छलै अहाँके, तो पानि भरि लेलियै। एहि वला खेतमे अहाँके अथी रोपा रहल छै साइडसँ। और अहाँके बिट्टू चा गाड़ी सीख रहल छथि। ई देखियौ हमर सब गाँवके खेत खरिहान छै इम्हर पूरा। देखियौ देखियौ हमर बिट्टू चा एखन पूरा गाड़ी सीख रहल छथि। सीखू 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 की बिहू। देखियौ ई छै हमरा गाँव सबके महादेवके मंदिर। देखियौ एखन बहुत पुरान मंदिर छै, परबाबे सब रहथिन बनेने। आयल छलहुँ अहाँके डोल राखल है मंदिर पर, डोल छलियै, डोल राखि देलियै। आब अन्दर जा रहल छी घर। आब एकटा आओर छै, आब ओतऽ जेबै, ओतऽ जेबै कि नहि से पता नहि छै, मतलब पप्पा सब जेबे करथिन। गाछी छै पूरा, और गाछीके बीच अहाँके महादेवके मंदिर। देखियौ जाय पड़ै छै, इम्हर पूरा छै अहाँके बाँस तास, ओकर सामने मंदिर, ओ पोखरि सब छै। और ई देखियौ इम्हर पूरा जंगल जंगल छै। देखियौ अहाँके क्लास भऽ गेलै खतम, सब पोथी पतरा सब यहाँ पड़ल छै और लेक्चर भऽ गेलै खतम। और DVP बचल छै सॉल्व करबाके, आब एकटा DVP बचल छै, ओ सॉल्व कऽ लै छियै, तहन फेर आब बैसबै खाना खायके लेल। बनल रहू अहाँ सब पूरा ब्लॉगमे पूरा देखबै छी। देखियौ हमर अहाँके खाना छै लागि गेल, रोटी छै, तिलकोरके तरुआ और ई चना सजमनिके सब्जी, ई सन्ना और ई मिरचाइके तरुआ। और एखन छै अहाँके लाइट कटि गेल, आब खाना खाइ छी। और आइके ब्लॉग छलै, मिलै छै अगिला ब्लॉगमे फेर।